आयल छलैए जे लोक चाहियो कऽ नहि हँसि पबै छलैए। ई कोरोना जे आयल छलैए, लोकके हँसहोके मोन होइ छलै तऽ नहि हँसै छलैए। ई सबटा भगवानके लिखल छलै। बड़ा लोकके घमण्ड भऽ गेल छलै, लेकिन सभक घमण्ड भगवान तोड़ि देलखिन। ताहि लऽ कऽ मनुक्खके हँसैत बाजैत रहक चाही। ओना तो अहाँ सब कतहु कोनो जानवरके नहि हँसैत देखने हेबै, लेकिन जँ अगर यदि धोखा धाखी देखा गेल हुए जे रे तोरीके ओकर महींस कते हँसै छलैए, तऽ बुझियौ जे ओ महींस मनुक्ख होबऽ जा रहल छलै, तेँ ओ महींस हँसै छलैए। आ जँ केओ मनुक्ख भऽ कऽ मुँह लटकेने ये, तऽ बुझू जे ओ मनुक्ख महींस होबऽ जा रहल छै, तेँ मुँह लटकेने छै। 4 दिनके जिन्दगी छै, कखन ककरा की भऽ जेतै के जाने गेलै। जेना मानि कऽ चलू हम एतऽ आयल छियै बियाहके प्रोग्राम करै लए, घर पर हमर कनिया छै, कहूँ मरि गेलै। ओना मरतै नहि, ओ बड्ड अखज छै, लेकिन मानि कऽ चलू कहूँ मरि गेलै। ताहि लऽ कऽ हँसैत बाजैत रहक चाही। हँसा हँसाबऽके क्रममे कही, हमरा एते पैघ दुनियामे केकरोसँ नहि डर होइए, लेकिन एहि तूरके धिया पुतासँ हम बड्ड डराइ छी। ताहिमे आइ काल्हिके छौड़ा सब अगर यदि 2008 ईस्वीके बाद केओ घरमे बेटा जन्मेने हैब, तऽ बुझू घरमे बेटा नहि, घरमे एकटा बाप जन्मेलहुँ हेँ। छौड़ा कखन की कहि देत कोनो ठिकान नहि छै। पहिले होइ छलैए जे अगर यदि कोनो छौड़ा देख लै छलै जे हौए हमर मास्टर साहेब अबै छथि, तऽ डरे छौड़ा नुका जाइ छलै, काल्हि मास्टर साहेब मारता तखन देख लेता तऽ। लेकिन आब उल्टा जमाना आबि गेलैए। जँ मास्टर देख लै छै हैया ई छौड़ा हमरे इसकुलमे पढ़ैए, तऽ मास्टर डरे नुका जाइ छै, कहूँ छौड़ा किछु कहि नहि दिए। एक दिन दरवाजा पर बैसल रहिए, एकटा छौड़ाके देखिए 10-15 दिनसँ 9 किलोके बैग कन्हा पर लदने घरसँ इसकुल, इसकुलसँ घर करैत। एक दिन हमरा रहैत रहैत नहि रहल गेल, छौड़ाके लगमे शोर पारलहुँ, कहलियै मर सुन तऽ रे। पुछलियै केमामे पढ़ै छै? कहैया किया से चौथामे पढ़ै छियै। हम कहलियै चौथामे पढ़ै छै तऽ 2 कानसँ 20 कान तक अबै छै? कहैया ए हमारा इसकुलके मैडमके 2 कानसँ 20 कान तक अबिते नहि छै, हमरा कहाँ दन अबैया। हम कहलियै रो चौथामे चलि गेलही आ 2 कानसँ 20 कान तक नहि अबै छौ रे? कहलक पहिले तऽ मुजबानिए अबैत रहए, लेकिन आब कतहु कतहु गड़बड़ा जाइए। हम कहलियै ओ गपसँ छोड़, एकटा गप कह, 2 में 3 जोड़बै तऽ कते हेतै? छौड़ा कहलकै ठीकसँ हमरा फरिया कऽ कहू, हम ओना नहि बुझै छियै। हम कहलियै ई 2टा अंगूर भेलौ आ तऽ ठीक, आ ई 3टा अंगूर भेलौ आ तऽ ठीक। हम कहलियै दुनूके जोड़ि कऽ कह कते भेलौ? देखियौ आइ काल्हिके ई सच घटना कहि रहल छी। आइ काल्हिके धिया पुता देखियौ, छौड़ा एना कऽ 2टा अंगूर निकालि लेलकै, एना कऽ 3टा निकालि लेलकै, आ दुनू जोड़ि कऽ हमरा कहै छै एकटा ओनाहिते रहि जाइए, एकरो कतहु जोगाड़ लगाइए ने दियौ। हम कहलियै छौड़ाके एकरा जोगाड़ लगबऽ कहलहुँ कि सवाल बनबऽ कहलहुँ? आ तऽ पहिले कहलियै जे फरिया कऽ कहू। हम कहलियै अरे मानि कऽ चल 2टा रुपैआ तोरा लगमे छौ आ तऽ ठीक, आ 3 गो रुपैआ हम देलियौ। कहैया ये झूठा, नहि तहन एकटा चॉकलेट आइ तक देबे नहि केलथि आ 3 गो रुपैआ दै छथि। हम कहलियै हेरो मानि ने ले रो, तऽ नहियो काल्हि जे मांगब तऽ बाबू घरसँ आनि कऽ देब। हम कहलियै छौड़ाके केना बुझाबी, आब तऽ हमही फँसि गेलहुँ। हम कहलियै अरे तोहर माय 2टा आमके गाछ रोपलकौ, बाबू 3टा आमके गाछ रोपलकौ, दुनूके जोड़ि कऽ कह कते भेलै? ओहि बेर जे अलग टेटी देखेला तऽ सौंसे देह फोड़ि देबौ। छौड़ा बड़ी कालके बाद कहैया 2 में जे 3 जोड़बै तऽ 7 हेतै। हम कहलियै 7 हेतौ रे? आ तऽ एको इंची नहि कम हैत, जे कहि देली से कहि देली। ई तऽ छौड़ाके खिस्सा छलै। आब मैडम जी के खिस्सा सुनियौ। जे मैडम जी से गणित पढ़े, मैडम जी ओहि दऽ कऽ जाइत रहथिन, मैडम जी के शोर पारलहुँ, इम्हर आउ। हम कहलियै छौड़ाके की पढ़बै छियै? एकरा पुछलियै 2 में 3 जोड़बै तऽ कते हेतै? तऽ छौड़ा 7 कहैया। मैडम जी हमरा कहलखिन 10 रुपैआ बिस्कुट खाय लए दियौ, छौड़ा बड्ड सुधरलैया। हम कहलियै हौ बाबू, कहै छै 2 में 3 जोड़बै तऽ 7 आ छौड़ा बड्ड सुधरलैया। हम कहलियै ऐ एकरा पुछलियै 2 में 3 जोड़बै तऽ कते हेतै? तऽ 7 कहैया, तऽ छौड़ा बड्ड सुधरल। मैडम जी हमरा कहलकै अहाँ नहि ने बुझबै, हमर जहन इसकुलमे ज्वाइनिंग भेल रहै तऽ एहि छौड़ाके पूछने रहियै 2 में 3 जोड़बै तऽ कते हेतै रे? तऽ छौड़ा 13 कहने रहै। ओ तऽ हमरे सन मास्टरनीके हाथ लगलैए जे घिच घिच कऽ 7 पर अनलकैए, धीरे धीरे 5 पर लऽ एतै। तऽ नीक लागल तऽ एक बेर धीरे धीरे अहूँ सब ताली बजा दियौ।